नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। कोसी नदी में डूबकर एक बालक के मृत्यु। महोत्तरी में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक युवक के मृत्यु। काठमांडू में मोटरसाइकिल के ठक्कर से एक वृद्ध के मृत्यु। आइ नवरात्र के अंतिम दिन शक्ति स्वरूपा माता सिद्धिदात्री देवी के महानवमी के दिन पूजा कयल जा रहा। मंत्री पुन चीनक बेल्ट रोड इनिशिएटिव से नेपाल लाभ लेबऽ सकबाक कहब। आ भारतक उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री एन डी तिवारीक निधन। आप समाचार विस्तार से। दसैँ मनाबऽ मामा घर आयल एक बालक के कोसी नदी में डूबि कऽ मृत्यु भेल अछि। तिलाठी कोइलाड़ी गाउँपालिका 5 स्थित कोसी नदी में नहाय के क्रम में सुनसरी झोकराहा 3 के 15 वर्षक अविनाश यादव के डूबि कऽ मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। हनुमाननगर कंकालनी नगरपालिका वार्ड 14 डलवा स्थित मामा घर आयल ओ आधा घंटाक दूरी में रहल स्थान में नहा गेल छल। बालक संग नहा गेल ओकर भाई सब बचावा प्रयास केलो पर कोसी नदीक भंगोल में फंसि कऽ बचाबऽ नहि सकल परिवारक सदस्य बजौलक अछि। एहि बीच सप्तरीक सप्तकोशी नदी में करीब 65 वर्षक एक वृद्ध के शव भेटल अछि। कोसी बैरेज के फाटक नंबर 52 आ 53 के मध्य भाग में फंसल अवस्था में वृद्धक शव निकालल गेल इलाका प्रहरी कार्यालय कंचन रूप जानकारी देलक अछि। शव के परीक्षण राजविराज स्थित अंचल अस्पताल में कयल गेल अछि। एखन धरि शवक पहिचान होबऽ नहि सकल प्रहरी जनौलक अछि। मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक युवक के मृत्यु भेल अछि। महोत्तरी में आइ दोपहर मोटरसाइकिल पुल में ठकरेला से 18 वर्षक गोविंद शाह के मृत्यु भेल अछि। प्रहरी के अनुसार शाह ज 5 प 2418 नंबर के मोटरसाइकिल तीव्र गति में चलाबि रहला से पुल में ठकरायल छल। दुर्घटना में घायल भेला से शाह के इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल लऽ गेल छल। अस्पताल में लऽ जाइते काल हुनक मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय रामगोपालपुर जानकारी देलक अछि। काठमांडू महानगरपालिका वार्ड 15 स्वयंभू मोटरसाइकिल के ठक्कर से पैदल यात्रु के मृत्यु भेल अछि। आइ बा 26 प 3707 नंबरक मोटरसाइकिल ठक्कर देला से गंभीर घायल भेल पैदल यात्री काठमांडू स्वयंभू सानो भरियांग रहनिहार सिंधुपाल्चोक के जुगल गाउँपालिका 7 के 55 वर्षक वीर बहादुर तामाङ के मृत्यु भेल अछि। हुनक इलाजक लेल स्वयंभू स्थित मनमोहन अस्पताल भेजल गेल छल। ठक्कर देने मोटरसाइकिल आ चालक के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आइ नवरात्र के अंतिम दिन शक्ति स्वरूपा माता सिद्धिदात्री देवी के पूजा कयल गेल। शक्तिपीठ राजदेवी मंदिर में बलि प्रदान संपन्न। एहि बेर करीब 15,000 बलि चढ़ल। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। आइ नवरात्र के अंतिम दिन हिंदू सभक देवी शक्ति स्वरूपा नवदुर्गाक 9टा स्वरूप के नवरात्र भरि हरेक दिन अलग अलग स्वरूप में पूजा आराधना करबाक क्रम आइ से समापन हैत। माता दुर्गा के नवम शक्ति के नाम सिद्धिदात्री छै। आइ नवरात्र के नवम दिन अर्थात महानवमी के दिन सिद्धिदात्री देवी के पूजा आराधना कयल जाइत अछि। सिद्धिदात्री सब प्रकारक सिद्धि आ विजय के प्रतीक मानल जाइत छथि। सब शास्त्र आ विधि अनुसार निष्ठाक संग सिद्धिदात्री देवी के साधना करऽवला साधक के सब सिद्धि प्राप्त हेबाक विश्वास कयल जाइत अछि। सिद्धिदात्री देवी के ब्रह्मांड ऊपर विजय प्राप्त करऽवला देवी के स्वरूप के रूप में लेल जाइत अछि। आजुक दिन विभिन्न शक्तिपीठ में सिद्धिदात्रीक पूजा होइत अछि। आइ राति सँ नवरात्र संपन्न भेला संगहि काल्हि भोरे सँ विजयादशमीक टीका शुरू हैत। नवरात्रा महोत्सव अंतर्गत सिरहाक मिरचैया स्थित दुर्गा मंदिर में सेहो छागर आ खसी के बलि देल गेल अछि। मिरचैया नगर आ आसपासक गाम सँ छागर आ खसी लऽ कऽ आयल सर्वसाधारण के बुधक राइते सँ लंबा लंबा लाइन देखल गेल छल। अपना आ परिवार ऊपर दुर्गा भवानीक कृपा संगे मनोकांक्षा पूरा हेबाक विश्वास में आश्विन शुक्ल अष्टमी आ नवमी में पशु पंक्षी सहित बलि देबाक परंपरा रहल अछि। एहि बेर मिरचैया में 1300 सँ बेसी छागर आ खसी बलि देल गेल नवरात्रि मेला समितिक सचिव संजय शाह बतौलनि। पहिलेसँ बेसी है एहि बाजी जे है से अहाँके पहिलेसँ बढ़ि गेल है, मतलब 1300-1400 के लपेटमे भी जा रहल है, अभी कटाइते है। एम्हर दुर्गा मंदिर में आइयो भक्तजनक भीड़ लागल छल। मंदिर के आकर्षक बनाबऽ 91 फीट लंबा पंडाल निर्माण कयल गेल अछि। बीतल वर्षक तुलना में एहि बेर भक्तजनक संख्या बढ़ल समितिक अध्यक्ष कृष्ण शाह बतौलनि। अनुमानित 10 लाख के खर्च छै मेला में। भव्य बनाबऽके एकरा अब हमसब एकटा शक्तिपीठ टाइपके रूपांतरण करऽ जा रहल छी एहिके, जेकि समाज कल्याणके हेतु ई मन्दिर उपयोग होइ। हँ, स्थायी मन्दिर बनाबऽके बेहद, जेकि करीब करीब हमरा सबके शान 2 नम्बर प्रदेशके एकटा शान रहै, तेहन किसिमके कल्पना छै मन्दिर बनबऽके, जेकि करोड़ोके भाई इसमें जा सके मन्दिर। मेला देखऽ औनिहार सभक लेल झिझिया नृत्य आ मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम विशेष आकर्षण के केंद्र बनल अछि। मेला आयोजना में करीब 10 लाख खर्च हेबाक अनुमान अछि। बीतल 15 वर्ष सँ एतऽ अस्थायी रूप में दुर्गा भवानी सहितक देवी देवताक प्रतिमा बना कऽ नवरात्रि महोत्सव मनाओल जा रहल अछि। दुर्गा मंदिर के स्थायी शक्तिपीठ बनेबाक हेतु किछु वर्ष सँ निर्माण कार्य भऽ रहल अछि। शक्तिपीठ निर्माण में करीब 2 करोड़ खर्च हेबाक अध्यक्ष शाह बतौलनि। शक्तिपीठ राजदेवी मंदिर में एहि बेर 14,997 बोका बलि चढ़ाओल गेल अछि। एहि बेर बीतल वर्ष 2,550 बेसी छागर चढ़ल अछि। बीतल वर्ष 12,447 छागर चढ़ाओल गेल छल। विभिन्न संघ संस्थाक विरोध सँ बीतल वर्ष बलि चढ़ेबाक संख्या में कमी अयला सँ एहि वर्ष बलि चढ़ेबाक संख्या में पुनः वृद्धि भेल देखल गेल अछि। महावीर युवा कमिटीक अनुसार एहि मंदिर में 2073 साल में 14,617 छागर चढ़ाओल गेल छल। जनकवंशी राजाक कुलदेवी एहि मंदिर में असत्य में सत्य, अधर्म में धर्म, अन्हार में प्रकाश प्राप्ति तथा कार्यसिद्धि आ मनोकामना पूर्णताक लेल बलि प्रदान करबाक चलन अछि। काठमांडूक हनुमान ढोका स्थित तलेजू भवानीक मंदिर आइ सर्वसाधारण के लेल खुला कयल गेल अछि। प्रत्येक वर्ष दशईं के नवमीक दिन मात्र सर्वसाधारण के लेल खुलल कयल गेल मंदिर में आइ दर्शनार्थीक भीड़ लागल अछि। आजुक दिन तलेजू भवानी के दर्शन केलासँ सुख, शांति तथा पारिवारिक समृद्धि कायम हेबाक जनविश्वास रहैत आयल अछि। तहिना एहि मंदिर समीप बीतल राति बोका आ 54 रांगा के बलि दऽ कऽ काल रात्रि मनाओल गेल छल। काल रात्रि के दिन सरकारी स्तर सँ मंदिर में बलि प्रदान करब चलक अछि। तलेजू भवानी के मल्ल राजा सभक इष्ट देवी के रूप में मानैत पूजा करैत आबि रहल मिलल जाइत अछि। देशभरि महानवमी पाबनि मनाओल गेल अछि। आश्विन शुक्ल प्रतिपदाक दिन वैदिक विधिपूर्वक माता नवदुर्गा भवानीक आह्वान कऽ घटस्थापना कयल गेल। जल पूर्ण कलश में आइ नवरात्रि के अंतिम दिन विशेष श्रद्धा भक्तिपूर्वक पूजा अर्चना कयल जाइत अछि। हनुमान ढोका दरबार क्षेत्र में रहल तलेजू भवानी के मंदिर आइ एक दिन मात्र सर्वसाधारणक लेल खुला कयल गेल अछि। संगहि हनुमान ढोका भीतर रहल नासल चौक में रहल मौला पूजा सेहो कयल गेल अछि। हनुमान ढोका सँ राजा सब राजपाट चलौने धरि नवमी के पूजा विशेष रूप में मनबैत आबि रहल इतिहास में लिखल गेल अछि। एखन हनुमान ढोका दरबार क्षेत्र के नेपाली सेना सुरक्षा दैत अयला सँ सेने विशेष पूजा करैत आयल अछि। आइ सेना मौला आगा पंचबलि देल गेल अछि। संगहि बंदूक के फायर कऽ हर्ष बढ़ाई सेहो केलक अछि। आइ भोरे सँ हनुमान ढोका दरबारक संगहि नेपाली सेनाक बैरक तथा गुल्म सब में श्रद्धा भक्तिपूर्वक ढोल पिपही सहित बलि दऽ कऽ जंगी निशान पूजा तथा कोथ पूजा कयल गेल अछि। विश्रामक बाद समाचार में पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संपूर्ण नेपाली के दशैं, दीपावली, छठ लगायत संपूर्ण पाबनि के शुभकामना देलनि अछि। दशैं मनाबऽ आइ गृह जिला झापा आयल ओली बिरता मोड़ स्थित अग्रसेन भवन में नेकपा जिला कमिटी झापा से आयोजना कयल गेल शुभकामना आदान प्रदान तथा चियापान कार्यक्रम में प्रमुख अतिथि के रूप में सहभागी छलथि। कार्यक्रम में ओली दशैं देवी के विजय के पाबनि भेला सँ जाहि घर में महिला खुशी रहैत अछि ओहि घर में पाबनि के खुशी बेसी रहब बतौलनि। प्रधानमंत्री ओली वर्तमान सरकार संघीयता कार्यान्वयन के लेल काज कऽ रहला सँ प्रदेश तह में मंत्रालय आ आओर कार्यालय सब स्थापना आ संचालन करऽ कठिनाई भऽ रहल बतौलनि। कार्यक्रम में ओली वर्तमान सरकार कोनो योग अथवा भविष्य नहि बनल मुदा बड़का संघर्ष सँ बनल बतौलनि। अर्थमंत्री युवराज खतिवड़ा, प्रदेश नंबर 1 के मुख्यमंत्री शेरधन राय, प्रदेश मंत्रालय के विभिन्न अधिकारी, स्थानीय तहक जनप्रतिनिधि आ सुरक्षा निकाय झापाक प्रमुख सब उपस्थित कार्यक्रम में प्रधानमंत्री ओली पावन सब क्षेत्र आ समुदाय में एकता आ सुदृढ़ीकरण अनबाक कहैत नेपाली कला संस्कृति आ पावन प्रति अंतर्राष्ट्रीय समुदाय सेहो प्रलोभित होइत आयल बतौलनि। ऊर्जा मंत्री वर्षमान पुन अनंत चीन आगा बढ़ौने belt and road initiative BRI परियोजना नेपाल जेहन भूपरिवेष्टित देश बड़का लाभ लेबऽ सकबाक बतौलनि अछि। चीन में चलि रहल वन बेल्ट वन रोड आबद्ध देशक ऊर्जा मंत्री सबक सम्मेलन में ओ चीन आ नेपालक कनेक्टिविटी के बीआरआई परियोजना से और विस्तार करबाक बतौलनि। एहि परियोजना के दुनू देश विन विन सहकार्य के आधार में आगा बढ़ाबऽ रहला से नेपाल जेहन विकासशील देश अधिकतम लाभ प्राप्त कयल जेबा में हुनक जोर छल। परियोजना एहि में जुड़ल देश बीचक आर्थिक संबंध में विस्तार हेबाक कहैत मंत्री पुन एहिसँ विभिन्न देशक आपसी सहकार्य सब के लेल मार्ग सेहो खुलत धारणा रखलनि। मंत्री पुन विभिन्न देश बीच आर्थिक साझेदारी के वातावरण तैयार भेला बाद खुलापन, संतुलित विकास, साझा लाभक पहिचान लगायत में सहज अवस्था आ वातावरण तैयार हेबाक कहब अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारतक उत्तर प्रदेशक पूर्व मुख्यमंत्री एन.डी. तिवारी के निधन भेल अछि। हुनक निधन 93 वर्ष के उमेर में जन्मदिन के दिन भेल अछि। तिवारी लंबा समय से दिल्ली के मैक्स अस्पताल में छल। भारतीय मीडिया के अनुसार ओ ब्रेन स्ट्रोक के कारण 2017 से ओहि अस्पताल में भर्ना भेल छलथि। हुनक किडनी काज करऽ छोड़ि चुकल छल। उत्तराखंडक मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंह रावत एन.डी. तिवारी के निधन में शोक व्यक्त कयलनि। उत्तराखंड आ उत्तर प्रदेशक पूर्व मुख्यमंत्री पंडित नारायण दत्त तिवारीक निधन प्रति दुख व्यक्त करैत ईश्वर हुनका आत्मा के शांति देव ओ ट्वीट मार्फत जानकारी कयलनि। तिवारी उत्तर प्रदेश आ उत्तराखंडक मुख्यमंत्री भऽ काज केने छलथि। तहिना ओ कांग्रेसक बहुतो सरकार में केंद्रीय मंत्री भेल छलथि। यूक्रेनक स्वायत्त क्षेत्र के रूप में रहल क्रीमियाक एक कैंपस में गोलीबारी भेल अछि। कैंपसे के एक विद्यार्थी अंधाधुंध रूप में गोली प्रहार केलासँ 19 गोटे के मृत्यु भेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम जनौलक अछि। क्रीमियाक क्रेच टेक्निकल कॉलेज में ई घटना भेल अछि। ओहि कॉलेज में अध्ययनरत व्यादिस्लाव रोस्ल्याकोव नामक 18 वर्षक विद्यार्थी अपने साथी सब ऊपर अंधाधुंध रूप में गोली चलौने जनाओल गेल अछि। कैंपसक कैंटीन क्षेत्र से आक्रमणकारी गोली चलाबऽ शुरू केने बताओल गेल अछि। साथी सब ऊपर गोली प्रहार केला बाद ओ पुस्तकालय में जाकऽ अपना सेहो गोली प्रहार केने छल। 19 गोटे के हत्या बाद आक्रमणकारी आत्महत्या केने रूसी अधिकारी सब पुष्टि केलक अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। कोसी नदी में डूबि कऽ एक बालक के मृत्यु। महोत्तरी में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक युवक के मृत्यु। काठमांडू में मोटरसाइकिल के ठक्कर से एक वृद्ध के मृत्यु। आई नवरात्र के अंतिम दिन शक्ति स्वरूपा माता सिद्धिदात्री देवी के पूजा कयल गेल। शक्तिपीठ राजदेवी मंदिर में बलि प्रदान संपन्न। एहि बेर करीब 15,000 बलि चढ़ल। आ भारतक उत्तर प्रदेश राज्यक पूर्व मुख्यमंत्री एन.डी. तिवारीक निधन। बेस तऽ अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।